नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटी के स्वागत अछि। हम सपना। हाले मंत्री परिषद से पास भेल शिक्षा विधेयक विरुद्ध मध्य प्रदेश के शिक्षक सब समेत आंदोलन में उतरल सैन। बृहस्पति दिन शिक्षक संघ संस्था सबके संयुक्त संगठन नेपाल शिक्षक महासंघ के राष्ट्रीय समिति द्वारा घोषित आंदोलन कार्यक्रम अंतर्गत प्रादेशिक समिति प्रदेश सरकार के शिक्षा तथा समाज कल्याण मंत्रालय परिसर में धरना दैत विरोध प्रदर्शन सहित के आंदोलन कयल गेल अछि। कार्यक्रम में सहभागी नेपाल शिक्षक महासंघ के प्रदेश महासचिव विजय झा कहलथि, हाले मंत्री परिषद से पास भेल शिक्षा विधेयक शिक्षक सबके पेशागत हित में नहीं रहल कारण आंदोलन में उतरय पड़ल जिक्र केने छलथि। सम्बन्धमा अहिले जुन मन्त्री परिषदबाट पास भएको यो शिक्षा विधेयक भनौँ वा शिक्षा ऐन भनौँ, खास गरेर हाम्रो पेसागत रूपमा वा शैक्षिक रूपमा कुनै पनि क्षेत्रमा त्यसको ठिक प्रभाव देखिएन र त्यसको विरुद्धमा अहिले यदि हामी सफल गर्न सकेनौँ भने पछाडि आउने सन्तति पनि, शिक्षा क्षेत्रमा आउने सन्तति पनि, हाम्रा त्यो आउने पुस्ताहरू पनि हामीलाई सरकार कारणले बाध्य भएर हामी भने यहाँ शिक्षकमा खास गरेर हामीले पहिलेदेखि नै आयोग पास गरेका शिक्षकहरू वा बाँकी रहने शिक्षकहरू सम्पूर्ण सङ्घबाट नियुक्ति भएको हो। अहिले आएर स्थानीय तहलाई नियुक्ति पनि दिने, सभा पनि गर्ने, यहाँसम्म पनि बर्खास्त गर्ने अधिकार पनि दिएको छ। त्यो कारणले गर्दा हामीले सरकारले कोही आउँदैन, टिचरमा बालिका मानिएको छैन, राहतको बारेमा बोलेको छैन, यो उच्च माध्यमिकका शिक्षकहरूको बारेमा बोलेको छैन, विद्यालय कर्मचारी स्थानीय तहमा जिम्मा लाउने प्रयास भइरहेको छ। यस्ता थुप्रै त्यहाँ छ। हामीले यो यसलाई हेर्ने हो भने अहिले आएको प्रस्तावित ऐनमा प्रत्येक बुँदामा कहीँ पनि शिक्षकको हकमा छैन र यो शैक्षिकमा पनि छैन। अभिभावकको मध्यबाट बनाउनु पर्ने व्यवस्थापन समितिमा पनि अभिभावक जसलाई लागत त्यसलाई राख्दा हुन्छ भन्ने किसिमको प्रस्ताव ल्याएको कारणले गर्दा हामी यसका विरुद्धमा छौँ र यो संशोधन नहुन्जेलसम्म हाम्रो आन्दोलन। महासचिव झा कहलनि, पास भेल विधेयक में आयोग से पास रहल सहित के शिक्षक तथा कर्मचारी सबके नियुक्ति सरुआ आ बढ़ुआ के जिम्मेवारी देने कारण अपने सबके पेशा संकट में रहला से आंदोलन बाहेक दोसर विकल्पे नहीं रहल जानकारी देने छथि। अर्थमन्त्री डाक्टर प्रकाश शरण महत एमाले बिना बात के बखेडा कऽ कऽ संसद के प्रभाव विहीन बनाब काज कऽ रहल टिप्पणी केने छथि। जनकपुर धाम में नेपाल प्रेस यूनियन धनुषा आयोजना केने पत्रकार सम्मेलन में जिक्र करैत ओ प्रवक्ता समेत रहल कांग्रेस के मंत्री डाक्टर महत प्रतिपक्षी सेहो संसद बगहितिन बनाब अधिकार नहि पेने जिक्र केलनि। संहिता, संघीय कानून, संसद आ कार्यपालिका चुस्त बनाब प्राप्त उपलब्धि बचाब कर्तव्य प्रतिपक्ष के समेत रहला सँ बेखेडा छोड़ि कऽ प्रक्रिया में आब एमाले के आग्रह केने छनि। त्यो संसद भनेको त्यहाँ जनताले निर्वाचित जनप्रतिनिधिहरूले समसामयिक विषयमा गहन रूपमा छलफल गर्ने थलो, ऐन कानुन बनाउने थलो। कतिपय ऐन हामीले चाहिँ सङ्घीय संरचना अनुसार चाहिँ परिमार्जित गर्नु छ, सङ्घीय व्यवस्थालाई हामीले घनीभूत गर्नु, बलियो बनाउनु छ, स्थानीय निकायलाई बलियो बनाउनु छ, प्रदेश संरचनालाई बलियो बनाउनु छ। कतिपय सङ्घीय कानुन नबनेर त्यसपछि प्रदेश स्थानीय चाहिँ कानुन बनाउनु पर्नेलाई अडचन आइरहेछ। थुप्रै कानुन त्यो अनुसारको कानुन ऐनको तयारीमा, त्यसको प्रस्तावको तयारीमा, विधेयकको तयारीमा सरकार लागेको छ। तर अब त्यहाँ छलफलै हुन दिएन। हरेक पटक केही न केही बहानामा त्यो संसदलाई चाहिँ बन्दी बनाइराख्यो भने त यी कुराहरू अगाडि बढ्दैन नि। नेपाली काङ्ग्रेस जब चाहिँ विपक्षमा थियो कहिले पनि हामीले चाहिँ अनावश्यक रूपमा संसदलाई अवरुद्ध गर्ने बहाना खोजेर केही न केही कारण खोजेर त्यसलाई बन्द गर्ने हामीले कहिले गरेनौँ नि। त्यसकारण ती छलफल गर्ने हो, ती उठाउने हो, ती कुरा राख्ने हो, ती बहस गर्ने हो र तीबाट निष्कर्ष निकाल्ने हो भनेर हामीले काम गऱ्यौँ। त्यसमा हामी के अनुरोध गर्न चाहन्छौँ भने एमाले पार्टीलाई खास गरेर कि तपाईँहरूले पनि सहज रूपमा सरकार बन्ने बनाउने कुरा संसदको सर्वाधिकार हो। सांसदहरूले जसलाई चाहिँ त्यहाँको बहुमतले सरकार बनाउँछ त्यसलाई चाहिँ सहज रूपमा सबैले स्वीकार गर्नुपर्छ। सरकारमा नहुने बित्तिकै त्यसलाई असहज महसुस गर्ने, बाहिर त बस्नै सकिँदैन भन्ने मानसिकता राख्ने त्यो त राम्रो भएन नि। आर्थिक हामी त वृद्धि दर बस्यौँ नि, हुने हामी त अहिले आर्थिक वृद्धि दर। मंत्री डाक्टर महत आर्थिक स्रोत सब उपलब्ध आ पर्याप्त नहि जुटला सँ मधेश सहित के लक्षित भूगोल आ क्षेत्र के लेल पर्याप्त बजेट विनियोजन कर नहि सकल जिक्र केलनि। आर्थिक स्रोत पर्याप्तता के अभाव मे एहि बेर सभक लेल चित नहि बुझल जेहन बजेट रहल स्वीकार सेहो केलनि, संगे विभेद के रूप मे एहि के नहि लेबय लेल आग्रह केने छथि। प्रतिशत आर्थिक लक्ष्य राखेका छौँ। विश्व बैङ्क लगायत अन्य संस्थाहरूले जसले गहन अध्ययन गरिरहेको छन् उनीहरूले पनि झन्डै त्यसको चाहिँ करिबमा आर्थिक वृद्धि पुग्छ भनेर भनेको छ। त्यसमा हामी अत्यन्त मेहनत गरिरहेछौँ। एउटा सुशासन र अनुशासन, हाम्रो चाहिँ आर्थिक प्रशासनमा अनुशासन कायम गर्ने तर्फ मेरो सम्पूर्ण जोड छ र अहिले अब बिस्तारै हाम्रो चाहिँ आर्थिक वृद्धि किन हुन्छ भने बिस्तारै चाहिँ अब यो चाहिँ ब्याज दर पनि बिस्तारै घट्छ। त्यसले चाहिँ जो चाहिँ ऋण लिएर लगानी गरेर उत्पादन वृद्धि गर्न चाहन्छन्, रोजगारी सिर्जना गर्न चाहन्छन्, उत्पादन वृद्धि गर्न चाहन्छन्, तिनीहरूलाई पनि मद्दत पुग्छ। हामीले चाहिँ बजेट प्रस्तावमा जुन यहीँ नै उत्पादन गर्छ, नेपालभित्रै जसले उत्पादन गर्छ उनीहरूको लागि कम त्यो चाहिँ दर, कम चाहिँ यो करका दर र जसले चाहिँ फिनिस प्रडक्ट त्यो बाहिरबाट किनेर ल्याउँछ उसलाई चाहिँ बढी। त्यसले गर्दा चाहिँ यहाँको जसले यहीँ नै फ्याक्ट्री लगाउँछ, यहाँ नै व्यवसाय गर्छ, उनीहरूलाई चाहिँ बिजनेस गर्न सहज बनाएको छ। त्यस्तै गरेर धेरै सहुलियतका कार्यक्रमहरू पनि सरकारले घोषणा गरेको छ। हामीले अब कृषिमा उत्पादनमा चाहिँ उ दिने, अनुदान दिने, पहिला चाहिँ कागजमा मात्रै बनाएर जो चाहिँ कृषि नै गर्न चाहन्न त्यसले कागज देखाएर चाहिँ धेरै दुरुपयोग। त्यसले अब उत्पादनै केही देखाउँछ भनेदेखि उसको उत्पादन बढाउनलाई थप सहयोग गर्छ। त्यसको आधारमा हामीले अनुदान दिने निर्णय गरेका छौँ। त्यस्तै गरेर चाहिँ सहुलियत ब्याज दर पनि त्यही किसिमबाट जो साँच्चीकै गर्न चाहन्छ त्यो किसिमबाट ऋण प्रवाह गर्ने पनि हामीले चाहिँ गरिराखेका छौँ। विदेशी सहयोग पनि अब चाहिँ बढी चाहिँ परिचालित भइराखेका छ। हामीले कार्यान्वयनलाई चाहिँ सहज बनाउनको लागि ठेक्का प्रणालीमा सुधारका कुरा गरिरहेका छौँ। समयमा ठेक्का लाग्नुपर्ने, जथाभावी चाहिँ स्रोत सुनिश्चितता गरेर चाहिँ अनिश्चितता सिर्जना नगरेर चाहिँ जहाँ चाहिँ प्राथमिकता आयोजनाहरू छ त्यहाँ चाहिँ खर्च गर्ने, त्यसरी चाहिँ बजेटको सुनिश्चितता गर्ने, यी सबै कुराहरू चाहिँ गरिराखेका हुनाले आर्थिक वृद्धि हुन्छ। अब टुरिज्म पनि पहिला कोभिडको कारण रोकिएको थियो, अहिले चाहिँ पर्यटकहरू पनि आउन थालेका छन्। IT सेक्टरमा धेरै ठुलो नेपालीहरूले लगानी गरेर चाहिँ निर्यात गरिराखेका छन्। त्यसकारण चाहिँ धेरै अब चाहिँ आर्थिक वृद्धिको साइन सङ्केतहरू देखिया छन्। अब आवश्यकता के छ भने सकारात्मक डिस्कोर्स, के सबै खराब हो खराब। सिरहा में पार्टी के जिला सम्मेलन में भाग लेब पहुंचल अर्थमंत्री डाक्टर महत जानकी मंदिर में पूजा पाठ आ दर्शन सेहो केने छलथि। सर्लाही के लालबन्दी नगरपालिका 10 के 74 वर्षक इन्द्रमाया श्रेष्ठ के सर्पदंश सँ मृत्यु भेल अछि। बीतल राति घर में सुतल समय गोहमन सांप डसने बाद हिनका इलाज के लेल लालबन्दी 1 स्थित नवलपुर सर्पदंश इलाज केंद्र में लऽ जाओल गेल छल। केंद्र में पहुंचल संगे चिकित्सक हिनका मृत घोषणा केलनि त एहि वर्ष सर्लाही में सर्पदंश एहिसँ पहिने 3 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। बीरगंज स्थित ठाकुर राम बहुमुखी कैंपस के विद्यार्थी के उत्तीर्ण कराब उत्तर पुस्तिका सटने आरोप में पर्सा प्रहरी 2 गोटे के रंगे हाथ नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल ठाकुर राम बहुमुखी कैंपस के परीक्षा शाखा के पूर्व प्रमुख मोहन यादव आ त्रिजुध मावि परीक्षा केंद्र के परीक्षा प्रमुख विनोद स्वर्णकर रहल छनि। ई सब गोटे 7 0 0 15 18 87 नंबर सिंबल रहल ठाकुरराम कैंपस में अध्ययनरत बीमा कुमारी यादव के उत्तीर्ण कराबऽ लेल उत्तर पुस्तिका सटऽ लागल अवस्था में पड़ी हिनका सबके रंगे हाथ नियंत्रण में लेने छल। आइ परीक्षा के अंतिम समय ठाकुर राम कैंपस के पूर्व परीक्षा शाखा के प्रमुख यादव छात्रा बीमा कुमारी यादव संग भेल उत्तर पुस्तिका के साटऽ बाहर सँ उत्तर लिख कऽ आनल गेल दोसर उत्तर पुस्तिका आनि कऽ त्रिजुध मावि के परीक्षा केंद्र प्रमुख स्वर्णकार के राखऽ दैत अवस्था में वडा प्रहरी कार्यालय बिरता के प्रहरी निरीक्षक विदुर सेवाकोटी के नेतृत्व में खटल प्रहरी टोली हिनका सबके रंगे हाथ नियंत्रण में लेने छल। ठाकुराम बहुमुखी कैंपस के बीबीएस दोसर वर्ष के परीक्षा वीरगंज स्थित त्रिजुद मावे परीक्षा केंद्र में भऽ रहल अछि। बुधदिन अंग्रेजी विषय के परीक्षा रहल छल तऽ एहिसँ पहिने विषय समेत समेत उत्तर पुस्तिका सात के चयन खेल कयल गेल हैत। त्रिजुद मावि के कर्मचारी सब जिक्र केलनि। त्रिजुद परीक्षा केंद्र में एक गोटे कर्मचारी के अनुसार यादव आ स्वर्णकार एहि बाबत प्रति विद्यार्थी संग 30 सँ 35 हजार रकम लय तेल खुलासा सेहो भेल अछि। उत्तर पुस्तिका साट विद्यार्थी सबके उत्तीर्ण कराबऽ काज भऽ रहल सूचना के आधार में वडा प्रहरी कार्यालय बिरता के प्रहरी टोली के परीक्षा केंद्र में खटाल गेल छल। नियंत्रण में रहल दुनू गोटे के जिला प्रहरी कार्यालय के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान आगा बढ़ायल गेल जिला प्रहरी कार्यालय पर्सा के प्रहरी उपरीक्षक कोमल शाह जानकारी देलनि। नियंत्रण में रहल अभियुक्त के शिक्षा एन 2028 के दफा 17 अनुसार मुद्दा दर्ता कऽ कऽ कार्यवाही प्रक्रिया आगा बढ़ाबऽ प्रहरी उपरीक्षक शाह जानकारी देने छनि। शिक्षा ऐन 2028 के दफा 17 में प्रश्न पत्र के गोपनीयता भंग केने वा दोसर के परीक्षा देने वा परीक्षा के मर्यादा भंग केने में एहिमे संलग्न सबके कसूर के देख कऽ 1 लाख रुपैआ जरिमाना वा 3 महीना कैद वा दुनू सजाय होबऽ सक उल्लेख कयल गेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग सडक डिभिजन लहान सिरहा के लेखा अधिकृत पद्म विनोद पोखरेल विरुद्ध विशेष अदालत में भ्रष्टाचार मुद्दा दायर कयल गेल अछि। पोखरेल सडक निर्माण कार्य के अंतिम बिल भुगतानी देब परियोजनार्थ सेवाग्राही संग घूस मांग केने सूचना एवं उजूरी निवेदन के आधार में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के कार्यालय बर्दीवासक खटल टोली हिनका सेवाग्राही सँ 1 लाख रुपैया घूस ल चुकल अवस्था में अषाढ़ 26 गते नियंत्रण में लेने छल। अनुसंधान के क्रम में पोखरेल सड़क के निर्माण कार्य संपन्न पश्चात अंतिम बिल भुगतानी कर क्रम में सेवाग्राही संग 1 लाख घूस मांग केने पुष्टि भेला सँ भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 के दफा 3 के उपदफा 1 के कसूर में बिगो 1 लाख कायम जैन भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 के दफा 3 के उपदफा 1 देहाई ग बमोजिम के सजाय जेहन ऐन के दफा 3 के उपदफा 1 अनुसार बिगो बमोजिम जरिवाना सजाय समेत होब मांग दावी लऽ कऽ विशेष अदालत में आरोप पत्र दायर कयल गेल आयोग के प्रवक्ता भोला दाहाल जानकारी देने छनि। सप्तरी में लागू औषध सहित एक गोटी के नियंत्रण में लेल गेल अछि। जिला के कंचनरूप नगरपालिका 1 बैरवा सँ अवैध लागू औषध ब्राउन शुगर जेहन देखल गेल पदार्थ 1 ग्राम 35 मिलीग्राम सहित तिरहुत गाउँपालिका 1 रहनिहार 22 वर्षक राधेश्याम शाह के नियंत्रण में लेल गेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय कंचनपुर सँ खटल प्रहरी प्र 201001 पर 3262 नंबर के मोटरसाइकिल के चेक जांच के क्रम में मोटरसाइकिल में सवार हिनका एहि पदार्थ सहित नियंत्रण में लेल गेल छल। अहिना एहि संबंध में थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल संसद के अवरोध हटाबऽ विषय में पहिल बेर सर्वदलीय बैसार बचाबऽ लागल छनि। राष्ट्रपति पौडेल के प्रमुख राजनीतिक सल्लाहकार रहल सुनील थापा सर्वदलीय बैसार बजाबऽ तैयारी भऽ रहल जानकारी देलनि। थापा कहलथि सर्वदलीय बैसार बजाबऽ लेल कहल गेल अछि। ओ राष्ट्रपति भेलाक बाद दल के नेता सब संग भेंट नहि केने छनि। सब संग भेंटघाट कऽ कऽ अखन के परिस्थिति बुझबाक लेल हिनकर इच्छा समेत रहल जानकारी देलनि। हिनकर अनुसार शनि दिन वा रवि दिन सर्वदलीय बैसार बजाओल जाइत। गत शुक्र दिन राष्ट्रपति पौडेल आ कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवा बीच भेंटवार्ता समेत भेल छल। राष्ट्रपति पौडेल प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, सभामुख देवराज घिमिरे आ राष्ट्रिय सभाक अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिंह सेहो एहि बीच छलफल केने छलनि। नेकपा एमाले प्रतिनिधि सभा अंतर्गत के सार्वजनिक लेखा समिति बैठक बहिष्कार केलक अछि। समिति के सभापति चयन के प्रक्रिया आगा नहि बढ़ल गेल कहैत एमाले के सांसद सब बृहस्पति दिन समिति के बैसार बहिष्कार केलक अछि। एहिसँ पहिने के बैसार में एमाले के सांसद सब सभापति चयन नहि भेल धरि बैसार में उपस्थित नहि होयब जिक्र सेहो केने छल। एमाले के सांसद सब बैसार बहिष्कार केने बाद कोरम नहि पुगला कारण बैठक स्थगित कयल गेल अछि। बैठक स्थगित भेलाक बाद समिति के अध्यक्षता करैत आयल ज्येष्ठ सदस्य कांग्रेस सांसद अर्जुन नरसिंह केसी विभिन्न कारण देखा समिति सबके बंधक बनाव बात लोकतंत्र के मूल्य मान्यता विपरीत रहल जिक्र केलनि। ओ एहि विषय में सभामुख पहल कदमी भूमिका प्रस्तुत कर पड़त जिक्र सेहो केलनि। केसी 3टा दल संग मात्र नहि भऽ कऽ संसद में रहल दल सब संग सभामुख के छलफल कर पड़त जानकारी देलनि। अहिना राप्रपाक अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन समिति के नेतृत्व चयन आ सदन अवरुद्ध केलो पर सभामुख अपना सब संग छलफल नहीं कर रहल उपराग समेत सुनौने छथि। नचल्नु पनि, समितिहरू नचल्नु पनि, अब त्यसका पछाडि रहेका कारक तत्त्वहरूलाई कसरी विश्लेषण गर्ने र कसरी समाधान गर्ने भन्ने हो। यो समितिमा समितिभित्र छलफल हुनसक्छ, संसदमा संसदमा छलफल। यो विषयमा त मैले मैले कुरा गर्ने भन्दा पनि सभामुखले इनिसिएटिभ लिनुपर्ने आवश्यक। सभामुखलाई मेरो आग्रह के भनेदेखि सबै संसदमा रहेका संसदीय दलका नेताहरूको एकचोटि प्राथमिक रूपले छलफल गरेर के बाटो आउन सक्छ त्यतातिर उहाँले पहल गर्नु यो दायित्व हो। नपुगेको अहिलेसम्म त मैले खालि 3टा दलको मात्रै उहाँले बोलाएर सुनिरहेको छु, तर संसदमा भएको सबै दलहरूलाई बोलाएर संसदीय दलका जति नेता छन् संसदमा ती सबैसँग बोलाएर छलफलको प्रारम्भ गऱ्यो भने त्यही विकल्पहरू निस्किन सक्छ कि भन्ने मलाई लाग्छ। त्यो सभामुखको अधिकार क्षेत्रको कुरा हो। त्यसमा म जस्तो मैले त संसदमा पनि चाहिँ भनिसकेको छु कि अहिले संसद अवरुद्ध हुनुमा र संसद खुलाउनुमा अनिच्छुक हुनुमा चाहिँ नि एक पक्ष मात्रै चाहिँ नि जिम्मेवार छैन, सत्ता पक्ष पनि उत्तिकै जिम्मेवार छ, सभामुख उत्तिकै जिम्मेवार हुनुहुन्छ। यत्रो लामो समय संसद अवरुद्ध हुँदाखेरि सभामुखले र सरकारले हामी जस्तो चाहिँ महत्त्वपूर्ण राजनीतिक दलहरूलाई समेत त्यहाँ बोलाएर यस विषयमा छलफल गर्ने कुनै प्रयास नगर्नु भनेको चाहिँ सरकार र सभामुख समेतकोले यो संसदलाई अवरुद्ध पारिराख्नमा उद्यत हुनुहुन्छ अथवा संसद सुचारू गर्नमा इच्छुक हुनुहुन्न भन्ने कुरा देखिन्छ। एम्हर एमाले सांसद अच्युत प्रसाद मैनाली संसदीय समिति के प्रभावकारी रूप में आगा बढ़ाव लेल सभापति चयन कर परत जिक्र केलनि। ओ समिति में महत्वपूर्ण छलफल कर आ एहि लेल नेतृत्व निर्माण कर पड़ला में एमाले बेर बेर जोड़ देलो पर लेट भेला से समिति बहिष्कार कर पड़ल जिक्र केलनि। हुन्छ र यहाँले बुझ्नुभएकै छ, संसद प्रभावकारी ढङ्गले नचलिरहेको अवस्थामा खास गरी समितिहरूलाई प्रभावकारी ढङ्गबाट छलफलमा का विषयहरू अगाडि बढाइनुपर्छ भन्ने हाम्रो मान्यता हो। र मुलुकको अर्थतन्त्र चाहिँ यति नाजुक अवस्थामा पुगिराखेको छ, आर्थिक अनुशासन वित्तीय अनुशासन कायम हुन सकिराखेको छैन। त्यसैले सार्वजनिक लेखा समितिमा महत्त्वपूर्ण छलफलहरू गर्नुपर्ने र त्यसको नेतृत्व निर्माण गर्नुपर्ने, संसदीय अभ्यासलाई प्रभावकारी ढङ्गबाट अगाडि बढाउनु पर्ने हो। त्यो हामीले पटक पटक बैठकमा कुरा राखिराखेका थियौँ। सभापतिको चयनलाई पहिलो प्राथमिकताको विषय बन्नुपर्छ भन्ने हाम्रो भनाइरहेको थियो र यो ढिलो हुँदै गयो। र अस्तिको बैठकमा हाम्रो पार्टीको नेता विशेष डक्टर मानवी विशेष डक्टर अब सभापतिको चयन नै प्रमुख एजेन्डा पर्नुपर्छ र त्यसलाई नै त्योतर्फ नै हामी ध्यान केन्द्रित गर्नुपर्छ भन्ने एउटा हाम्रो अनौपचारिक प्रस्ताव रहेको छु। अहिले जो ज्येष्ठ सदस्यको बिचमा र हाम्रो बिचमा केही कुरा भयो भने त्यो छुट्टै कुरा हो। कुरा नभइसकेको अवस्थामा चाहिँ हाम्रो पूर्ववत कुरा नै त्यही